तेसर धीरज प्रतिभा सम्मान समारोह के मुख्य अतिथि डॉक्टर दिलीप चौधरी जी, मैथिल समन्वय समिति के संरक्षक परमादरणीय डॉक्टर संदीप झा जी, मैथिल समन्वय समिति के अध्यक्ष प्रेमचंद्र झा जी, श्रेष्ठ जन, मातृशक्ति एवं एहि सभागार में उपस्थित 10वीं 12वीं कक्षा के छात्र एवं छात्रा, संगहि हमर अनुजन, मैथिल समन्वय समिति के पदाधिकारीगण, आजुक एहि विलक्षण समारोह में अपने समस्त आगंतुक अतिथि के मैथिल समन्वय समिति दिस सँ हार्दिक अभिनंदन और स्वागत करैत प्रसन्नता व्यक्त कऽ रहल। मान्यवरगण, सर्वप्रथम सूचित करी जे मैथिल समन्वय समिति के पूर्व संयोजक, मिथिला रत्न, जन जन के हृदय में रमन के निहार धीरज चंद्र झा जी, जिनकर जे मैथिल समन्वय समिति के संयोजके नहीं छला बल्कि मिथिला रत्न छला, सबक हृदय में अवस्थित दुलारू वो बेटा, प्रतिक्षण मिथिला मैथिली के लेल प्रयत्नशील, चिंतनशील एवं विभिन्न विधा में अपन उपस्थिति से मैथिल समाज के सहायता के समेत सदैव तत्पर रहे छला, वो हमरा सबक बीच में नहीं छथि। हुनके मधुर स्मृति में विगत 2017 सँ हमर यशस्वी संरक्षक डॉक्टर संदीप झा जी एहि बात के घोषणा केने छलाह कि संरक्षक संयोजक महोदय के मधुर स्मृति में हमरा लोकनि प्रतिभा सम्मान समारोह आयोजित करब, जाहिमे 10वीं एवं 12वीं कक्षा के सर्वोत्तम अंक अन्य छात्र और छात्रा के हुनके नाम से धीरज प्रतिभा समूह धीरज जी के नाम से प्रशस्ति पत्र के माध्यम से सम्मानित करबाक घोषणा केने छलाह। ताहि घोषणाक अनुरूप 2017 में 16 जुलाई 2017 के पहिल धीरज प्रतिभा सम्मान समारोह एहि श्री कच्छ देशीय सारस्वत ब्राह्मणबाड़ी में आयोजित भेल छल। 2018 में 15 जुलाई 2018 के दोसर धीरज प्रतिभा सम्मान सेहो आयोजित भेल छल और तेसर सम्मान समारोह रूपी पुष्प लऽ के आजुक दिन अपने समस्त मान्यवरगणक समक्ष पुनः मैथिल समन्वय समिति उपस्थित भेल अछि। आइ एक और विशेष दिन, एहि लेल आइ विशेष दिन कि 30 जून 2011 के जेठक दप दप इजोरिया सो नहायल प्रकृतिक आंगन में एक इजोत होइत छै, ओहि इजोतक रूप में यायावर कवि वैद्यनाथ मिश्र यात्री नागार्जुन मिथिलाक पावन धरा पर उदित होइत साहित्य आकाश के सूर्य के समान हमरा समाजक लेल आभावान किरण बनै छथि। बाबा वैद्यनाथ मिश्र यात्री नागार्जुन जी के आजुक आविर्भाव दिवसक दिन हमरा लोकनि मैथिल समन्वय समिति हुनका श्रद्धा सुमन आदरांजलि समर्पित करै छी। हुनकर जीवन, हुनकर जीवन चरित्र, हुनकर जीवन दर्शन के जखन अवलोकित करै छी तऽ अनेको प्रकारक बाधा परिस्थिति के पार करैत ओ केवल मैथिली के नहि, हिंदी के नहि, बंगला के नहि, बल्कि अनेको भाषा में रचना कऽ यशस्वी भेला, हमर विभूति के रूप में अभिनंदित भेला। हालांकि ओ किछु तीक्ष्ण स्वभाव के छला, गामक वातावरण सँ उबि के ओ एकटा चीज लिख, ओ जहन गाम से निकलऽ लगलै तऽ ओ लिखने रहथिन कि माँ मिथिले ई अंतिम प्रणाम। तमसा कऽ निकलै छथिन कि जे ओहि समयक परिस्थिति देखलखिन, ताहि परिस्थितिमे ओ लिखने रहथिन कि माँ मिथिले ई अंतिम प्रणाम। एहि बातक बातिल फोड़ि फोड़ि, एहि बातक बातिल फोड़ि फोड़ि हम जा रहल छी आन ठाम, माँ मिथिले ई अंतिम प्रणाम। जिंदगी भरि जे अमृत मंथन करा, जिंदगी भरि जे अमृत मंथन करा, जिंदगी भरि जे सुधा संचित करा, ओ प्यासे मरि रहल अछि, ओकरे अमृत पीबासँ जगत वंचित भए सूतल सृष्टिके जागरण हेतु हम छोड़ि रहल छी अपन गाम, माँ मिथिले ई अंतिम प्रणाम। आजुक एहि विलक्षण समारोहमे एक आओर निवेदन, हमर जतेक छात्र छात्रा छथि ओ हमरा समाजक भविष्य छथि, एक निवेदन करब, संगे अभिभावक से सेहो निवेदन करब कि सब चीज करू, अपना क्षेत्रमे सब यशस्वी बनू, लेकिन अपन मूल, अपन मूलसँ कखनो कटैके नहि आवश्यक जरूरी, कखनो कटैके नहि आवश्यकता महसूस करू। मैथिली भाषा के हमरा लोकनि घरमे बाजी, अपना धियापुता संगे बाजी। हम जखन कि डाटा सब कलेक्शन कऽ रहल छलहुँ हँ तऽ कएटा बच्चा बचियाके फोन आयल रहए, आबए ओ हिन्दीमे बाजए बच्चा, ओ हिन्दीमे। तैँ अहाँ हिन्दियो बाजू, हिन्दियो सीखू, अंग्रेजियो सीखू, सब भाषा सीखू, लेकिन मूलसँ कटू नहि। किया तऽ जे मैथिली भाषा जननीक भाषा, अपन गामक भाषा, अपना माटिक भाषा कहल गेल छै कि जे भाषा एहि मूढ़ जगतके देलकै ज्ञानक पहिल किरण, जे भाषा एहि मूढ़ जगतके देलकै ज्ञानक पहिल किरण, कानि रहल अछि बाट घाट, बौआ रहल अछि ओ रणवन, हहरै ओकर हिये आंगन नित देखि पुत्र केर चालि चलन। आबहु आबहु आलस त्यागि कने सब प्राप्त करू सम्मान के, कतेक दिवस अपमान सहब, आब नहि सहबै अपमान के, आब नहि सहबै अपमान के। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिला, जय मैथिली। पुनः मुख्य अतिथि डॉक्टर दिलीप चौधरी जी के मैथिल समन्वय समिति समेत मुंबई के मैथिल समाज, मुंबई के विभिन्न मैथिल सेवी संगठन के दिस से हार्दिक अभिनंदन करे, बच्चा सबके आशीर्वाद देथुन, मार्गनिर्देशन करथुन, एहि कामना के संग अपन वक्तव्य शेष करे। जय मिथिला, जय मैथिली, जय महाराष्ट्र।